केना यौ हिरोनी भौजी, कतऽ चलली बनि ठनि के? घरे जाइ छी? अहाँके हमरा से कोन दिक्कत हबा? अहाँ से हमरा कोन दिक्कत रहत? हम कतौ जाइ छी, अहाँके ओहिसे कोन मतलब? कोनो मतलब नहि, चलू ने। तऽ बजै छी कैला? हमरा पाछा पाछा कैला लागल अबै छी? आब कनिका बजा देली तऽ कथी भेल? अहाँके बोलियो बिकाइ है तऽ? हाँ, बिकाइ है। कते में देबै? गुंडा आवारा कहीं के। ये कनिका प्यार से दूगो बोली बोल लू ने, तब तऽ घर ही जाइके है। हम अहाँ से प्यार से दूगो बोली कैला बोलू? आ बोल लेब तऽ की भऽ जेतै? हम कैला बोलू अहाँ से? अहाँ हमर घर वाला लगै छी। आब घर वाला नहि तऽ कुछो ने तऽ कुछो लगबे करै छी। नहि भागू ने तऽ कहू ने, केना छी तऽ? हम बड़ बढ़िया छी, लेकिन बुझाया आब अहाँ ठीक नहि रहब। कैला? अहाँके लाज शरम नहि लगैया? लाज आ ओहो हमरा? ये गरम गरम रोटी खाइ छियै आ ऊपर से प्याज कचका सोझे, सब लाज काटि दे। आई अपन निर्लज आदत ना अपन माय बहिन ला देखबै, हमरा ला नहीं देखाओ। हमरा माय बहिन नहीं है? माय बहिन कहिया मरि गेलै? और बारा कहीं के फटहा। ये भौजी, हे अर्र, ये बाय बाय। बुझाइ हो आधा काम मन ले। अब शुरू में ओहिना फुचफुचाइ, कहियो नहि भेटल बतियाल तऽ पितेबे करती नहि, लेकिन छोड़बे कहाँ, खुदरा छियै, ओकरा भजाइए लेबै केहुना। कते बढ़िआँ अचार है। ए खा ला बैठते तऽ कते कनिका ओ अचार दे तऽ माय, कनिका ओ अचार दे तऽ माय। इहो आब सीझ गेलै। काँचे है, उसैन दितियै तऽ बढ़िआँ होइतै। तेलो दिअ के ही अचार। लकबा वाला मुंह में लकबा मार तोरा बदर खसुआ, दोसर के माय बहिन के गरियाबै छै। कथी भेलै? आँय, कथी भेलै? कथी भेलै? ये उ खुदरा के हम की कहू कोन हालत कयने है हमर। हम कतौ से आबै छी जाइ छी टोकि दैया। टोकि दै है? कथी कहैया से? अब वही बुझू ने, एगो औरत के उ कथी कहतै। रे की कहियौ, ई पूरा नगर के बिगाड़ि देने है उ। केकरो बेटी पुतोह कतौ जाइ छै तऽ उ टोकैत रहै छै, केना छी, की छी, अहाँ बड़ सुन्दर छी, चलू ने हमरा जोरे होटलमे चलू, घूमऽ चलू। उ से कैला गुलगुल गुलगुल भरि टोला करै छै। से सब कहैया? हाँ। हम कथी कहै छियौ, चारि गोरा बैठ आ ओकरा बोला आ ओकरा कोनो समाधान कर, न तऽ उ सबके नरक बना के धऽ देतै, टोला के नरक बना के धऽ देतै। अच्छा ठीक है, तो सब शांत रह, शांत रह, ओ अपने शांत भऽ जेतै। ओकरा एहन दवाइ करबै ने हाँ जे ओ अपने शांत भऽ जेतै। जाउ अहाँ आराम करू, टेंशन नहि लिअ। चल। आइके बाद अहाँके करबे नहि करत कुछ। हाँ, कोनो चीज करबे करू ओकरा, न तऽ नहि नीमन होतै। कतौ जाइए तऽ अति दिमाग खराब कऽ दी। ओकरा हम देखबै छी खेला। लखवाला के कहै छी बहिन के पर ससुरा तऽ नहि पठबही के, सौंसे गाँव में हमरा नाक कटा के धऽ देती कि जाने गेली कथी करबै थी आ नहि करबै थी के। लखवाला कही के केकरा गारि पड़ै छी? आँय, केकरा गारि पर? तोरा गारि पड़ै छियौ। कथी भेलो से? बहिन के समझाबे नहीं सकै छी। कथी केलकै? पूछेगा ना कथी कल से गाँव में कथी करबी आ नहीं करबी उसे। ओना खिला जे से बजै छै, बढ़िया से बाज ने, बात की है? बात की है, बहिन के समझाबी ना, दमोदरा नहीं हाँ? हाँ। जकरा जरा हाँ हाँ मजाक करत रही के। ओहि दमोदरा जोरे? हाँ। ओकरा तऽ हम छोड़बे आ नहि। ओकरा जोरे गेलो ओकरा घरे। ओकरा घरे गेलियै? हाँ, गेलो खाय पिए ला कथी कहाँ सब की जाने गेलो कथी कर गेलो आ नहीं गेलो से। रुक, ओकरा देखबे छी हम ओकरा घरे सौसे जाके। गाँव में नाक ककरा हो गए तब जे सिखाब पढ़ावे लागी आ तब पठैया ससुरा। आइ उहे नहि कि हमही ने। जेना तू तेने तोहर बहिन दुनू छै एके रंग के। तू चुप न तऽ तोरे मार लागि जतौ, हमर दिमाग आब गरम भऽ गेल। चल आइ ओकरा देखबै हाँ छी। चलू ना। चल। आ अरे अहाँ कतेक सुन्दर छी, मन करै छै खाली देखते के देखते रहिती। हाँ हाँ देखते के देखते रहिती। आहा जय हो जय हो। वास्तव में भगवान अहाँ के फुर्सत से बनेने हैं। ए दमोदरा, तोरा एको रति लाज शरम लगी कि नहीं से पहिने कह तू हमरा। एहिमे लाज शरम के कोन बात है? अरे मियाँ बीबी राजी तब क्या करेगा काजी, है ना? हाँ कह दे छियो सम्हर जो। एकरो ओही में निमन लगी क्या? है कुछ नहीं कह सके छी, समझ रखू। ये अब अहाँ सबके नहीं है। नहीं अहाँ के हवा ओही रखियो ना। कथी के लाज शरम एकरा लगतै? जे करै से निमने करै है। अहाँ के लाज नहीं लगैया? हम कथी कहलिए? हमहूँ अहाँके लगल छलियै ओना बैठबा। लऽ जाय वाला तऽ छलियै, पोखरी पर जे पीछे पीछे जे आबैत रहै छी हमरा लग से। तो भौजी समझ के ओने टोकि देली, कहाँ कतू कहलियै हम अहाँके? आ भौजी समझ के टोकि देलियै। केकरो बहिन है, केकरो बेटी है, केकरो घरवाली है, ओकरा जे रहै छी तू छेड़खानी करैत, ओ बड़ निमन है। आ तोहर बहिन कथी हो हैं? भरि गाँव के लोग कहै छौ खुदरा खराब है, ओकरा बहिन के छेड़लकै या ओकरा बहिन के कोन बात करके कहै छै सिगरेट पीबे बीड़ी पीबे चल ना घुमाबऽ लगै छै, ओतने बात आउ। लखड़ा तू उहे करे पड़ै छी भरि भरि दिन घुमै छी। हमरा तऽ निमन लगैया ये जिसका जते कहब। हाँ कैला नहीं लखड़ा तो इहे करैत रहै छी, इहे घुमैत करैत रहै छी आ घुम घुम के। कथू नहीं कहलियै, ई सब जान के ओना कहे हमरा। भने करे हो के चिकन करे हो। भैया हो गलती भऽ गेली, माफ कऽ दे हमरा। ए आब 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 अपना पर पड़लू तऽ गलती भऽ गेलै, आब सुझाइ छौ गलती हैं? आइ दिन से एना नहीं होते। आ दोसर के माय बहिन के जिसकबै छी तखन तऽ गलती नहीं सुझाइयो। आइ दिन से नहीं भने जिसकबै। करे हो के। हँ। और भैया सुना भैया, हम ये कोनो गलत इरादा से नहीं आयल छली, तोरे समझाबऽ के लागी ना हम आ दामोदर भैया एते नाटक कैलिए। कैला कि तू सब टोला पड़ोसा के लड़की जेना भौजे भऽ गेलै जकरा तू कमेंट करैत रहै छौ, नहीं निमन बात सब कहैत रहै छौ, तोरे समझाबऽ के लागी ना एते कैलिए। आब तू समझ गेला तऽ बहुते बढ़िया बात है। दामोदर भैया तो शुक्रिया अदा करै छौ, thank you कि तू हमर भैया के सम्हारि देला। आहाहाहा, जाओ बहिन, बढ़िया बात छै, जाओ जाओ जाओ। चल लखड़ा तोरा हम देखबै छी। देखलिए? हाँ। देखली ना? हाँ हाँ हाँ। अरे इलाज तऽ एना के कऽ देली ना। हाँ। ओकरा जी उड़ि गेल छलैया। हाँ जी उड़ि गेल छलै कि सब प्राणी के। आइ के बाद ओकर नानी नहीं मरी है। हाँ। जे केकरो बेटी पुतोह के उ किछु कहते। बढ़िया काम करा है ना? हाँ चलू माया चाह के लाग दे। चल। अरे जेहने अपन मतारि बहिन तेहने दोसरो के मतारि बहिन। अब जकरा पहले तकरा जे मन भेल से कहि देली, ई कोनो नीक बात है?